जय मिथिला। हम टिंकू झा एखन सुल्तानगंजमे आइ नरक निवारण चतुर्दशी छै। आइ बम सब जगह जगह मेला लागल अछि। आइ हम अहाँके कोरियाही बम सँ बात कऽ रहल छी कि कते टीम छै अपन कते आदमी छै अपन। हमरा एहिमे हँ, 19 छी गामसँ। 70 से 19 छी हमसभ, 19 छी। 19, अहाँ सब 19 छी? सब मिला कऽ। आ एम्हर एम्हर? इम्हर तऽ 80 आ 19 एक, अच्छा। 100। आँय? 100। लगभग आर आबो वाला छथि। 100 प्लस। देखियौ, मिथिलासँ ई माघमे सरस्वती पूजामे और आइ जे होल्ड करथिन तऽ एतऽ जे बमके प्रसाद बाजऽ बनबऽके और ई प्रथा छै। भोजन जे प्रसाद बनतै ओ उघारे देबै। और ई ठंडा महीनामे की नाम भेलै बम? नाम है बबलू, बबलू कुमार झा। जी, तऽ अपने की बना रहल छियै एखन? हमे दालि बनि रहल छै। प्रसाद। बैकुंठी दालि कहै छियै ओकरा। बैकुंठी। बैकुंठी दालि कहै छियै। परिचय दियौ, की नाम? हमर नाम अइ सुमन झा, ग्राम भेल कोरियाही। अच्छा। हँ, आओर हमरा डाक बमसँ जे छै से लोक जनै छथि। डाकमे जाइ छी। आओर हमरो किछु कहबाक अछि। एहि सुरेन्द्र सरकार तऽ चलि गेल, सुरेन्द्र सरकार चलि गेल, अखन जे सरकार छथि आओर जे राज्यपाल छथि। देखियौ। चलि जेतै न्यूजमे। ई राजनीतिक ई मिथिला के बम, की नाम छै अपन? हमर नाम पिंटू कुमार झा बम भेल। अच्छा अच्छा। घर कोरियाही भेल। अच्छा, घर मीडियावला के कोरियाही। तऽ अपने सब खुद सेवा जे करै छियै ई बम के? एक एक बम के एक दोसर बम सब स्वावलम्ब छथिन, एक बम के बमे से सेवा करै छथिन। हँ, तऽ हर साल? हर साल। देखियौ, माघमे, माघ महीना ठंडा जे होइ छै और मिथिलासँ लाखों के तादादमे बम देवघर सुल्तानगंज जल बोझै छथिन और देवघर बाबा वैद्यनाथके अर्पित करै छथिन। की नाम भेलै अपन? कुलदेव नारायण झा। अच्छा, तऽ सब गोटे घूरो सेकै छियै, इम्हर प्रसादो बनबै छियै? सब काज एहिमे हेतै ने। अच्छा, पापड़ सेहो सेकेतै? पापड़ सेकेतै। ई धुनी जे लगलैया। नामो तऽ बजबै। हँ, कहियो ने धुनी लगलैया नहि। अच्छा, सब गोटे करियाहिए के छियै? धुनी रहतै तहने सब 10 आदमी रहबो टीम करतै। छै। अच्छा। आओर श्रीमान, एहि सरकार, मतलब ओहि सरकार के तक न्यूज जेतै, राजखंड सरकार के। दोसर तो दिन। डाक के लेल जे छै से नहि आइ जेतै तऽ भेजू। जो डाक के जे छै से तो किया लाइन में लगबै छथिन? एहिसँ पहिले में डाक के डायरेक्ट होइ छलैया, अब डाइन आ बस से जाइ छै, ट्रेन से जाइ छै, हवाई जहाज से अबै छै, ओ लाइन में जाइ छै आ डाक के लाइन में लगाबै छै। ई किया लगबै छै ओ सरकार? जेना अर्घा लगल कि हमसब तोड़लियै, मारि केलियै। अंतमे यदि सरकार नहि झारखंड करतै, हमसब मारि कऽ कऽ जे छै से जेबै, सीधा जेबै एहिबेर बाबा लग। हँ। बाबा हमसब लग तऽ लाइन मे जा नहि रहल लगबै। छी। हमसब डायरेक्ट एहिबेर जेबै तोड़ि कऽ। देखियौ। पुलिस प्रशासन अतै तऽ लाखों के तादाद मार में। खेबै आ मारबै। और प्रसाद मारि खेबै। आ ई पित्तल, तांबा, पित्तल, पित्तल के बर्तन में और शुद्ध शुद्ध देसी घी में। शुद्ध देसी घी में बना कऽ बम सबके लेल अर्पित। बम के काल्हि आइ अहाँके नर्क निवारण चतुर्दशी छै। काल्हि अमावस्याके जल भरता बम सब। ई लाखों के तादादमे जे बम आयल छथिन, काल्हि भरता और पंचमी के चौठ के दिन बाबा बैद्यनाथ के और श्री पंचमी के दिन बाबा बैद्यनाथ के अर्पित करता। हर हर महादेव, जय मिथिला।